हम कथा आरंभ कऽ रहल छी। तऽ एक बेर प्रेम से कहियौ सत्यनारायण भगवान की जय। कोन पेज है? अच्युतं केशवं कृष्ण दामोदर। कोन पेज पेज है? केशवं कृष्ण दामोदरम्। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्। अरे बाप रे, ये तो मराठी किताब लो लिए हैं। जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभं। अच्युतं। अरे की भेल, करू ने शुरू। हाँ बस। एकदा असा प्रकार घडला की, एकदा असा प्रकार घडला की नैमिष नावाच्या अरण्यामध्ये शौनकदिक पुष्कळ ब्राह्मण एकत्र बसले असतां त्यांनी सुत म्हणून कोणी पुराणिक होता त्यास न न न नम्रतापूर्वक प्रश्न केला की, बुझलिए की? यशोदा पुत्र है देवकी नंदनम गोविंद। अरे वह नारद मुनि जब धरती पर एलखिन ने एक बेर, नारायणम गोविंद। यहाँ देखलखिन कि सब दुखी छै, सब तकलीफ में छै। नारायण। तऽ फिर वो विष्णु भगवान से एक मीटिंग केलखिन। नारायणम गोविंद श्री सत्यनारायण। की भेल? अरे लिखल छै एहिमे। देखियौ, नारद मुनिंग भगवंताला हा प्रश्न करण्याचे कारण असे झाले की, बुझलिए की? एक बेर मोन सो मीरा राधा जे का कृष्ण सुमिरन। नहि बुझलिए? अरे एहिमे लिखल छै, देखियौ, नारद मुनिंगनी विष्णु भगवंताला हा प्रश्न करण्याचे कारण असे झाले की, की बुझलिए? कृष्ण दौड़लता नहि बुझलिए? पर अहाँ बन का सुदामा सब अर्पण करू। आगे सुनियो। त्या लाइट सब जरेने छियै। त्या काली मृत्यु लोकी अनेक प्राणी स्वर्ग पातालादि अनेक लोकांतून हिंडंता हिंडंता एके काली मृत्यु लोका परत येनु पहुंच चले। मृत्यु लोकी अनेक प्राणी अनेक प्रकारची दुखे भोगित आहेत। कहने रही ना अहाँके, बहुत बहुत दुखी रहती। नारद मुनि जे एलखिन ना यहाँ, बहुत दुखी रहे, बहुत सब तकलीफ में रहे। आगे हम पहले ही बता देने रहे। आगे सुनियो, आगे सुनियो। कोणास कोणास अन्न नाही, अन्न बुझलिए ना? कोणास वस्त्र नाही, वस्त्र नहीं छलै केकरो। कोणास अन्न नाही, कोणास वस्त्र नाही, वस्त्र बुझलिए ना? हाँ। हाँ, वस्त्र मतलब कपड़ा। हाँ हाँ हाँ, वह वह। तर कोणी अनेक दुर्धर रोगानी, रोगानी बुझलिए ना? जे अथी होइ छै रोग सब, जर्जर होऊन गेले आहेत। असे अनेक योनीचे महंजे पशु पक्षी, असे अनेक योनीचे महंजे पशु पक्षी। पशु पक्षी वएह भेलै चिड़ै चुनमुन्नी, कबूतर, कुकुर, बिलाइ, बुझलिए की? आगे सुनियो। अशी दृश्य ते अवलोकन करते झाले, बुझलिए ना? आगे सुनियो। यौ पंडीजी, यहाँ मराठी में कथा सुना रहल छियै की? हाँ, तहन से हमहूँ गौर कऽ रहल छियै जे अहाँ कोन भाषा बाजि रहल छियै, कोन भाषा बाजि रहल छियै। ई तऽ मराठी भऽ रहल अछि पंडीजी। हमसब तऽ मैथिल, तऽ मैथिलीमे ने कथा हेतै, मैथिलीमे। हँ, ई तऽ मराठीए छै, तऽ एहिमे बुझैमे कोन दिक्कत हो रहल छै अहाँके? ई तऽ कोनो बात नहि भेल पंडीजी। बताउ आब ई कोनो की कहू अहाँके। पूजा कतऽ करा रहल छियै, दरभंगामे कि बम्बईमे? पूजा तऽ हम बम्बईमे करा रहल छियै, लेकिन तैयो मैथिलीमे करा, हमसब मैथिल भेलियै ने, तऽ मैथिलीमे पूजा भऽ रहल छै। अहाँ बम्बईमे पूजा करवा रहल छियै, आँय, तऽ अहाँके तऽ मराठी बुझऽ पड़त, बजऽ पड़त, नहि तऽ बेकार अछि पूजा, सफल नहि हैत ई। बम्बईमे ने भगवानो मराठी बुझै छथिन आ बाजै छथिन। ई अपना दरभंगा मधुबनी जकाँ नहि कि मैथिली नहि अबैया तैयो पूजा करा देब आओर झूठेके मिथिला मैथिली करैत रहब। कहाँसँ कोन टॉपिकमे अहाँ फँसा दै छियै हमरा। चलू आगू बढ़ै छी। झूठेके अहाँ सब त्यां काली मृत्यु लोकी अनेक प्राणी नहि, ई भऽ गेल रहै ने। हँ, अगला क्लेश पाहुन दुखी झालेल नारद मुनि आपल्या साधु श्रेष्ठ आपल्या लीलावती नामक कांतेला कथन करता झाला। काही कालांतर ती महा त्याची पत्नी लीलावती अष्टा नारायणच्या प्रसादे करून गर्भिणी राहे राहे झाली, राहती झाली। या कारणे करून तीनचे कलावती अंशे असे नामाभिधान ठेवले। की बुझलिए? नहीं बुझलिए? नंतर एके वेली लीलावती आपल्या भ्र भ्र भ्रतारास मधुर भाषणे करून बोलती झाले। मतलब लीलावती के एगो संतान भेले, हुनकर नाम भेले कलावती। बुझलिए? आगे सुनियो। म, म एकरा की पढ़बै? छोड़ू पंडीजी, रह दियौ, हम बुझि गेलियै कथा, हम भऽ गेलै, रह दियौ। वएह लीलावती कलावती आ मनोकामना ई सब इएह सब भेलै ने कथा। रह दियौ, छोड़ि दियौ, हटाउ, आगे बढ़ाउ। हमहूँ सएह कहैत रही, एते डिटेल में जाके कोनो जरूरत नहीं छै। कथा बहुत बढ़िया छै, लेकिन मोटा मोटी तऽ सब बुझते छियै ने अहाँ सब। मोरल ऑफ the story ई भेलै कि पुण्य करू, पाप नहि करू। अगर अहाँ मानने छियै कि सत्यनारायण भगवान के पूजा करैके छै तऽ सत्यनारायण भगवान के पूजा जरूर करियौ आ अपन मनोकामना पूर्ण करू। बुझलियै की? चलू अब आरती के तैयारी करू। निकालियो, नहीं निकालियो। जा पंडीजी, महादेव पूजा तऽ अहाँ करेबे नहि केलियै। महादेव कतऽ छथिन महादेव? हँ पंडीजी, कम से कम महादेव पूजा तऽ करबियौ, ई कोनो बात तऽ नहि भेल अहाँके। महादेवो पूजा केने छथिन? यो हैया छथिन। महाराज, महादेव के पूजा एहि बजट में नहीं हैत। देखो, हमरा से बात भेल रहे सिर्फ सत्यनारायण भगवान के पूजा के। अहाँके हम पहले ही कहने रहियै 2100 रुपया में खाली सत्यनारायण भगवान के पूजा छै। हाँ, ये 5100 रुपया फिक्स है हमर, ओहिमे ऊपर से जीएसटी आ एसजीएसटी। गजब आदमी छै अहाँ सब। ई सब मिला के अहाँके कम से कम 6-7 हजार रुपया के पड़त। बोलू। अहाँ सबके बजट में नहीं आते वो सत्यनारायण भगवान के पूजा कराओ बस। बस करू पंडीजी, बस। अहाँके हम तखनसँ देख रहल छी, जहनसँ अहाँ एलहुँ हन खाली अहाँ 2100 5100 जीएसटी एसजीटी एतबे परमे अहाँ लागल छी। की नाटक केने छी अहाँ पंडीजी यौ? अहाँके पूजा करबैके प्रॉपर प्रोसेस नहि पता अछि। जखनसँ अहाँ एलहुँ हन तखनसँ अखन तकमे सबटा अहाँ गलत विधि विधानसँ पूजा करा रहल छी। सब चीज अहाँके हमसब सिखा रहल छी, सबटा मंत्र अहाँके हमसब बतेलहुँ हन जे ई पढ़ियौ, ई पढ़ियौ, ई होइ छै, एना होइ छै, एना होइ छै। मराठीमे लऽ कऽ आबि गेलहुँ किताब, कहै छी मराठीमे कथा सुनि लिअ। अक्षतके अहाँ चाउर कहि रहल छियै, दूबिके अहाँ घास कहि रहल छियै। ई की तरीका अछि पंडीजी? एना पूजा होइ छै? अहाँके के कहलक पंडीजी बनै लए जखन अहाँके पूजा नहि करबऽ आबै छलै? तऽ पंडीजी बनै लए प्रॉपर शिक्षा लेबऽ पड़ै छै संस्कृत के। अरे अहाँ एना किया बाजऽ लगलियै? अहाँ चुप रहू, अस्थिर रहू। तखन से हिनका हम देख रहल छी, जखन से एलथि हन हिनका धोती नहि पहिराबै छलनि हन, अहाँ धोती पहिरेलियनि हन। फेर कुश नहि लऽ कऽ आयल रहथि, कुश हिनका हमसब एतऽ देलियनि हन। जनउ देनाइ भगवानके बिसरि गेलखिन। एना एना मने ई तरीका छै पूजा होइके? तहन से ओहिके बाद हम एते दक्षिणा लेब तऽ एस जी टी लेब तऽ जी एस टी लेब। लूटि लिअ हमरा सबके, लूटि रहल छी यजमान के, जे मोन हुए एते पाइ लेब ओते पाइ लेब। अरे ठीक छै ने, पुरोहित पंडीजी सबसे एना किया बाजऽ लगलियै? ठीक से कनि देखियौ, बात करियौ ने। यौ हमहूँ तखनसँ बड़ सुनि रहल छी अहाँके, बुझलियै कि? अहाँके हम पहिने ही कहने रही कि हमरा नहि अबैए, हम नवसिखुआ पंडीजी, हमरा जाय दिअ, लेकिन तखन तऽ हमरा जबरदस्ती पकड़ि लेलियै अहाँ सब। आ आब हमरा अहाँ बात कथा सुना रहल छी, बेज्जत कऽ रहल छी, से किया यौ? आँय, अहाँके गन पॉइंट पर रखि के पूजा करवा रहल छी की हम? हँ, हम मानलहुँ कि हम गलती कऽ रहल छी पूजा करैमे, मुदा हम क्विट या गिव अप तऽ नहि ने कऽ रहल छियै। अहाँ कहै छियै कि हम अहाँके लूटि रहल छी, नहि जते पंडीजी छथिन ने से सब लूटै छथिन। यौ हम अहाँके से कते पाइ लूटि लेब यौ? आँय, अहाँके लुटलाहा पाइ ओ 2100 रुपैआ प्लस जी एस टी आ प्लस एस जी एस टी से हम बम्बईमे की 4 गो फ्लैट खरीद लेब आ कि गाँवमे अपन 2 मंजिला कोठा पीट लेब? अहाँके कहना रहियो जे हमरा पंडीजी नहि बनैके चाही। ई बेरोजगारी आ महामारी के टाइम में कोनो युवा अपन गाम घर छोड़ के महानगर में 2 साँझ रोटी ला पंडीजी बनि जाइ छै तऽ कोन जुलुम भऽ गेलै यौ जे हमरा एते बात सुना रहल छी अहाँ? बाजू ने, के बनै छै आ पूजा करबै वाला पंडीजी, बताउ? हँ, हम कोनो बड़का पाइ वाला के बेटा नहि ने छी जे नहि किछु काज भेटल तऽ जाके नेता बनि जाउ। सोचलहुँ नहि किछु तऽ भगवानके नाम लेब, 2टा पाइ कमायब आ धीरे धीरे तऽ पूजा सीखिए लेब। लेकिन अहाँ तते ने हमरा उकटलहुँ ने कि आब हमरा इहो काजसँ ने मन टूटि गेल एकदम। अहाँसँ पूछैत रहै छियै ने, बियाह केलहुँ कि नहि, बियाह केलहुँ कि नहि, केना करू बियाह? हँ, के करत हमरासँ बियाह आ किया करत हमरासँ बियाह? कोनो काज शुरू करै छी तऽ अहीं सब एहन लोक सब ततेक ने प्रोफेशनल क्वेश्चन पूछऽ लगै छै कि की कहू। आ भगवानोके कोन छै कि सबटा बात संस्कृतेमे सुनता। ई नहि जे कनि मिला जुला के कनि मंत्र कनि बिना मंत्र के बात बुझि लेब, कनि मैनेज कऽ लेब, नहि से नहि। ततेक नहि एकदम पुष्पम आ इदमाच मन्यम करबेता जे भगवान प्रति भाव बिसरि के मंत्र प्रदर्शन में लागल रहू। आब छोड़ू, बहुत कष्ट देलहुँ हम अहाँ सबके, माफ करी हमरा, हम जाइ छी। आ भगवान ने भाव के भूखल छथिन, मंत्र के नहि। ठीक छै, जाउ, बुझलहुँ अहाँके बात। यौ पंडीजी रुकू, अहूँ सुनू। दुनू तखन से आपस में लड़ाई केने छी, अहाँ हुनका सुना रहल छी, अहाँ हुनका सुना रहल छी। कोन तरीका छै? एना कहू पूजा भेलैया लड़ाई कऽ कऽ कऽ? दुनू अपन अपन ईगो लए लड़ाई कऽ रहल छी आ हम जे एक भोर से उपासल छी तकर कोनो मोजर नहि। एक भोर से सबटा विधि विधान के ओरियान केने छी हम, एक एकटा चीज अहाँके तऽ हम पूर्ति कऽ कऽ देलहुँ, तकर कोनो मोजर नहि। झूठे के तखन से लड़ने जा रहल छथि। अहाँ दुनू खाली अपना में झगड़ा कऽ कऽ पूरा पूजा के अहाँ सब नाश कऽ देलहुँ हेँ, हमर सबटा ओरियान के ऊपर अहाँ सब पानि फेर देलहुँ हेँ। हम कहाँ, ओ लड़ै छथुन। श्यामता अहाँ चुपचाप पहिने पूजा कंप्लीट कराउ तहन कतौ उठब, और अहूँ ध्यान से पूजा करू। लड़ने जा रहल छै तखन से। चलू शुरू करू आब। नहीं नहीं, हम तो करबैये ने, शुरू करियो ना, लिया जल उठाओ। मीरा राधा जी का कृष्ण सुमिरन करू। मीरा जा सिक्का दियो ना एमे। ए सिक्का तिक्का से काज नहीं चलत। 501 रुपया दियो आरती के थारी में। अजीब आदमी छी अहाँ सब यो। पंडीजी जी है, अखन हमरा पास कैश नहीं है, अखन सिक्के से काज चल दियो। हाँ बात बुझू। पर उपाय छै ना, रख थारी नीचा रखो, हम दै छी। सब अर्पण करू। अहाँ बनिकऽ सुदामा सब अर्पण करू। यशोदा पुत्र है देवकी नंदनम। यशोदा पुत्र है देवकी नंदन। दियो दियो, हम ई सब लऽ के चलै छी। कुछ दिन के बाद तो ऑनलाइनो पूजा शुरू करबे हम। श्री सत्य